हाँ डार्लिंग। बोले कितना धीरे धीरे गाड़ी चला रहे हैं, जोर से चलाइए ना। कखनी पहुंचेंगे बाजार, कखनी शॉपिंग करेंगे, कखनी हम गहना गुड़िया खरीदेंगे। अरे हम तो अपना हिसाब चलाइए रहे हैं ना। फास्ट जो है गाड़ी कभी भी नहीं चलाना चाहिए। हाँ। है ना, एक्सीडेंट का जो है डर रहता है। डार्लिंग। हाँ। बोले क्या कि आज मेरे को जितना गहना हम बोलेंगे उतना गहना बनवा दीजिएगा, समझे? क्योंकि ये सब मैं एल्डविशन पहनी हुई हूँ और आप मुझे सोना का गहना बनवा दीजिएगा ना। हाँ। तो हम पहन के छमर छैया करेंगे। बहुत दर्द है सीना में, कुछ करू। हमरा तो नहीं बुझाए कि अब हम पहुँचब, बीमारी हमारे साथे जा रहल है। हम कथी करू? डॉक्टर तर तऽ लेके गेली छलियै, देखली नहीं डॉक्टर की कहलकैया आँय? कि 1 लाख रुपया 2 लाख रुपया लागत। कहाँ से हम 1-2 लाख रुपया लाऊ? कुछ नहीं माता काम करैया हमरा। जे हो गहना गुड़िया चले से वो बेच के तो महा में लगा देली। नहीं हमरा कोई कर्जा दैया ना कुछ। कथी करू ये? बहुत दर्द है, अरे बाप रे। आराम आराम से चलू ना। कथी कहै छी? की? लग में तऽ हमर नहिरा हइये है। हाँ। चलू ओतै, भैया भौजी के कहबै। कम से कम नहीं बेची तो 1 लाख रुपया तऽ चलते ने। ऐसे हमर भैया भौजी तऽ गरीब तऽ नहीं है। ये अहाँके भाई भौजाई मदद करतै? तऽ किया नहीं करते आ? हम ओकर बहिन छियै, अहाँ ओकर पाहुन छियै, तऽ नहीं मदद करतै? जरूर मदद करतै, चलू। हाँ। हाँ, भैया भौजी जाइ छै। हाँ भैया, भैया, हाँ भैया। ये हमार बहन के आवाज सुनाई दिलकै। अरे बहन बोले बाद में मिल जाएगा, पहले चलिए शॉपिंग करने के लिए, चलिए यहाँ से। ओह। भैया, हाँ भैया, रुका ना। हाँ भैया। अरे आपका दिमाग खराब है क्या? अरे बहन, हमर चाल पारि रहल छै। अरे चलिए ना यार, दिमाग मत खराब कीजिए, चलिए जल्दी। बहन बहनों के पीछे पड़े रहते हैं। अरे बाद में मिल लीजिएगा उनसे, चलिए। भैया, ये देखलियै, अहाँ कहै छलियै कि हमर भाई भौजाई साथ देत, देखलियै केना देखे अनदेखा कऽ के चलि गेलै आवाज। अरे भैया नहीं देखले होते, भैया के कोनो काम होते, एहि लागी रुकल होते, बुझलियै? चलू घरे तऽ जेबे करै छी ना। नहि ये, भैया अहाँके देखलक छल, देख के अनदेखा कऽ देलखिन। नहीं देखलकै भैया, चलू ना घरे चलू। भैया देखती के तऽ थोड़ा ही छोड़ के चलि जेतै। चलू चलू। बाप रे बाप, प्रचंड गर्मी छै क, जेना बुझाइ छल कि मुंह से भाफ निकलि रहल हन आय। बोले डार्लिंग, कितना मजा आया बाजार घूमने में ना। अरे पिज्जा जो मैं खाई थी ना तो मन करता था खाते रहूं, और गोलगप्पा बड़ा टेस्टी था। अरे यार, तो मार दीजिएगा इंसान को। कहे थे कि एक आध घंटा घूमेंगे घूमेंगे मार्केट में, ऊपर से घर चल देंगे। डार्लिंग। तो तुम तो सामान सब खरीदने में इतना टाइम लगा दी कि हाथ खराब हो गया हमको। पता है आपको, आज मैं इतना खाना खाई हूँ ना, रंग बिरंग के आइटम सब जो देखी हूँ ना, देखो तो तो मेरा कितना मन पैसा था? गदगद हो गया। हैं? 50,000 रुपए ले गए थे, उतना ही बचा हुआ है मात्र। तो इतना ही गहना पैसा गुड़िया बचा। भी तो बनाए हैं ना, ऐसे थोड़ी ना सब खा थोड़ी ना गए पैसा, हाँ? अरे वो कहने का मतलब नहीं समझी। इतना शॉपिंग ज्यादा नहीं कीजिए, कुछ सबसे पैसा पहले बचा मुझे कर अपना भी गाना रखिए। दिखाइए, गाना दिखाइए। दिखा मेरा रहे हैं। गाना दिखाइए। गाना जो दिखाएंगे तो गाना हम पहरेंगे कि आप ही पहरिएगा? हाँ, दिखाइए ना दादी। ये देखिए, गला का कितना सेट अच्छा देखिए। है, देखिए। हाँ, ये सोना का कभी मैं सपने में नहीं सोची थी कि मेरा हस्बैंड मेरे से इतना प्यार करेगा। और कितना दिन से आप तो कह भी रही थी ना हमको, हाँ। हैं, कि पतिदेव हमको जो है गला सेट खरीद दीजिएगा। हाँ, और ये देखिए, ये हो गया मांग का मंटीका और ये कान का बाली। सब चीज मैंने सेट लगा कर लिया है। इसलिए सेट लगा कर लिया, पता है आपको, ब्याह शादी में जाएंगे तो पहनेंगे तो लोग सब हमको, हम ही को देखेगा और किसी को नहीं। इसलिए ना खरीद दिए हैं। हाँ, बोले कि हम पानी लेकर आ रहे हैं क्या डार्लिंग? लाओ, प्यास भी लगा हुआ है। अरे बाप रे बाप रे बाप, इसको रखो। लीजिए, लीजिए, लीजिए। सेट के अंदर में रखो घर में। अरे रहने दीजिए ना, कौन लेकर जाएगा? लेकिन मजा आ गया नहीं? हाँ, बहुत ज्यादा मजा आ गया। आओ बैठू। ओ बहिन। हाँ, भैया। पाहुन की हाल दाई? अरे और तुम बैठी है यहाँ पर चुपचाप से, काहे ना गए? हाँ, मेरे से पूछ के ना जाते पैर लगाने के लिए, दिमाग नहीं है आपके पास। अरे बहिन छे हमर, तोरा अथी नहीं करिए। अरे बहन है तो अपने जगह पर बोले। इधर आइए, इधर आइए। जैसे लग रहा है ये बीमार पड़ा हुआ है। हाँ भौजी, बहुते जोर हमरा घर वाला के तबियत खराब है आ डॉक्टर करके 2-3 लाख रुपया लगते, हमरा पास अच्छा। एको गो रुपया नहीं। डॉक्टर बोला है 2-3 लाख रुपया लगेगा? हाँ। इसीलिए आई हो? हाँ। बताइए हस्बैंड जी। हाँ। एक बात बोले। बोलिए ना, बोलिए ना। आपका बहन का घर वाला जो है उसका तबीयत खराब है और यहाँ पर आपकी बहन क्या करने के लिए आई पता है? क्या करने के लिए आई? 2-3 लाख रुपया लेने के लिए आई है। 2-3 लाख रुपया? हाँ, और आप ही बताइए, हम लोग तो अभी देखिए 3 लाख का गाना बनवा कर लाए हैं, तो आपको पैसा कहाँ से ला कर देंगे? भौजी। अभी कितना पैसा खर्चा हुआ है डार्लिंग, आप ही बता दीजिए बहन को। दाई पाई लेवे ला आइली? हाँ। हाँ भैया, पाई लेवे ला आइलिए भैया। हमरा नहीं बेची तो 2 लाख रुपया दे। हमर घर ला देख बीमार है बहुत, हमरा पास एको गो रुपया नहीं भैया जे उनकर इलाज करे। देख दाई, जे पाई को हमरा पास छले उ सबटा गहना गुड़िया तोर भौजाई ल एलो हन, बुझली? बहुत दर्द हो है। इधर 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 आइए। ए, क्या हुआ? बोले आपका बहन का घर वाला का तबीयत खराब है और ना जाने कौन सा बीमारी है, देख रहे हैं मुंह कान कैसा उसका सूखा हुआ है। आप ही बताइए, थोड़ा देर भी यहाँ रह गया तो सब घर में बीमारी सबको पटा देगा। आप चाहते हैं कि मेरे कन्या का मन खराब हो जाए? हाँ? तो क्या करें इसको? इसको क्या करें? क्या करें इसको, यहाँ से भगा दीजिए। देखिए, ये मेरा बहनोई है या बहन है, हम कैसे जो उसको बुला सकते हैं? तो आप ये आप ही मेरे कर पे सकते छोड़ हैं। दीजिए ना, हम इसको भगा देते हैं, ठीक है? आप खाली चुपचाप मेरा तमाशा देखिए। ठीक। बैठिए। ठीक। बैठिए। बोले हाँ। इधर आओ, इधर आओ। आपका हस्बैंड का तबीयत खराब है ना? हाँ, बहुत जोर भौजी। बहुत जोर तबीयत खराब है। हाँ, तो एक बात बताते हैं, कटोरा ले लीजिए और रोड पर बैठ जाइए, भीख मांगिएगा तो जरूर है कि 10 5 हजार 6 हजार हो जाएगा सारा। नहीं भौजी, हम वहाँ के हाथ जोड़े छी, हमरा घर ला के बचा लिया भौजी। हाय, हटिए। भिखारी सब कहीं के भीख मांगने के लिए यहाँ पर चले आते हैं। अरे अरे, इतना दुनिया नहीं मिला भीख मांगने के लिए। हमर घर ला मर जेते त हम कतऽ रहबै भैया? मर जाएगा, मर जाएगा, मुझे क्या परवाह है? हाँ? लेकर जा अपने हमर बीमार घर पति को के लेकर। गार्जियन हमर बउए छै का, बुझलियै? अरे, जे बोले कहीं छै के- इएह करतौ। दिमाग नाम का चीज नहीं है। अरे जब से शादी करके गई है यहाँ से, तब से 2000, 3000, 5000 क्या है यहाँ पर धर्म? कैसन बात भैया बोले छा? हम तोहर बहिन छियै आ तू नहीं मदद करबा त हमरा के मदद करते? आई घड़ी में नहीं भैया मदद करबा त कहिया मदद करबा? अरे मेरे पति से दूर हट कर रह, उसके घर के मालकिनी मैं हूँ, समझी ना? ज्यादा हमदर्दी जताने आती है। अपने पति को ले यहाँ से गेट आउट हो जा। अरे दुनिया बहुत बड़ा है, कहीं भी आंचल फैला के भीख मांगेगी ना तो लाखों आदमी तेरे को भूख देगा। हाँ। निकल यहाँ से। ई बात अहाँ सही डार्लिंग। कहै छियै। जहिया हमर दिन नीक छलै तहिया हम बहिन छलियै। आइ हमरा दुख के पहाड़ गिरलै तहिया हमरा नैहरा ससुरा कोई नहीं है। ठीक है भौजी, जब ऐसन बात है ना तो अपना घर के भीखे दुख मांग के इलाज करबै। आइ के बाद अहाँ के दूरा पर कहियो नहीं टोको। अरे तो जाओ ना यहाँ से, काहे मेरा मुंह देख रही हो? भिखारन सब कहीं के, मुंह उठा के जब जाता है तब चले आते हैं यहाँ पर। हाँ, एक बार का है, बार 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 बार, जब से शादी हुआ है तब से यहीं से मदद कर रहे हैं। क्या है यहाँ पर, धर्मशाला है? कहने चली ना हम अहाँके कि नहीं जाओ, नहीं मदद करत अहाँके भाई भौजाई। वहाँ पर जाके अपन बेइज्जती करवा लेली ना। छोड़ दिया हमरा इसी हालत में। नहीं। मारे दिया हमरा। हम अहाँके आखिरी सांस तक नहीं छोड़ सकलियै, किया त हमरा देह के कतरा कतरा खून नहीं किया बेचे पड़ते। हम बेच के अहाँके इलाज करा, मगर अहाँके किछु नहीं होइत, किछु नहीं। ये बहुत दर्द है। कुछ नहीं हुआ, चलू घरे। हम चंदा लगा के गाँव में से अहाँके इलाज करा, मगर कुछ नहीं हुआ। नहीं चलल पाला, ये बैठो ये। बेटा, आता पर बैठो। ये ससारू नहीं। किछु नहि होइत अहाँके, किछु नहि होइत। हम जाइ छियै ने गामे से केकरो से कर्जा पैसा लेबै, कमा के अहाँके इलाज करब, केनाहितो इलाज करायब, अपन देहमे खून बेच के इलाज करब, अहाँके कुछो नहि होइत। या या बोलू ना, कहाँ चलि गेलै अपने यौ? खतरा देख के जीबै यौ। सब गहना लिए आ एकटा गहना रहत तो कहाँ बचबै? कोई नहि। मेहमान, मेहमान। खबरदार भैया जे हमरा घर वाला के हाथ लगेबा, कदलिया जीवन नहीं करिया। की भेलै पाहुन? नहीं, कुछ नहीं मिले। तू आ यहाँ पर से गोती लाला भैया, आरती उठावे ला हमरा घर वाला के। अरे तोर जरूरत नहीं है, केकरो बोला के आरती उठवा ले अपना घर लेके जाए ना, तोरा तो माकूस भेला ना। ई की बात छै पाहुन? दुनिया में नहीं रहलै? हे भगवान, तोरा लिए नीक भेला ना भैया, गाना कर देला, तोरा पैसा चला ओते गोरा कर लिए भैया। हमरा कम से कम 1 लाख रुपया चला दो, हमर घर के तबीयत खराब है। मगर नहीं, जे घर वाली कर के से कैला एको गो रुपया नहीं चला देला हमरा। बहिन, बहिन, हमरा तू माफ कर दे। अरे हम माफ कर दे, मगर भगवान तोरा माफ नहीं करता। तू चंडाल छो, चंडाल भाई ना। हम अपना बहू के बात में आके हम तोर मदद नहीं केलियो आ तोहर पति के जान चल गेल। अगर वह पैसा तोरा पति के हम जे इलाज बारी में लगा देने रहितियो ते आई तोहर पति जिंदा रहितो बहिन, जिंदा रहितो। लेकिन कनिया हमर जे अते ने हमरा जे माथा में बैग भरि देलक, अते ने बैग भरि देलक। जय तोहर काम मदद से आ चला सही काम के जाना करेगा ना, गाना खरीदेगा ना, घर वाली के सब भी ले जाना। यहाँ पर क्यों करे लाइला? अब खुश हुआ ना कि हमर जीजा मर गेल? जाना। देख बहिन, शांति दिमाग से काज ले। अरे भौजी तो दोसर घर के चले, खैर वो कुछ बोले तो कोई बात नहीं है, मगर तो तू हमारा अपन खून चला, अपन भाई चला, तोरा अपन बहन चलिया। तू घन पत्थर के करेजा बना ले ले भैया। एक बेर नहीं सोच रहे के हमर बहन विधवा हो जात, के ना रहत, हमर बहन मर जात। खन को सोच ले नहीं सोच ले ना। आई खुश हो जा भैया, आई हम विधवा हो हमरा से गेली। बहुत बड़ा पाप हो गया, बहुत बड़ा पाप, माफ कर दिया। तू तो हमर बाप कनिया रे। तेन तेन बात बात कह के हमरा जे अथी कऽ देबै, तोर दुख नहि बुझि पेलियौ। आ तोहर जे बीमार पति मरि गेल, माफ कर दिया, माफ कर दिया हमरा। देखलियै दर्शक बंधु अपने सब, देखलियै हम्म? कते बड़का भूल केलियै हम जे हमर गरीब बहिन जेकर पति बीमार छलै, ओ बेचारी इलाज के मारे हमरा घर में मदद मांगे ला एलै, लेकिन हम हुनका मदद नहीं केलियै। हम बहू के बात केलियै, बहिन के बात नहीं केलियै आ ताहि खातिर हमर बहिन ओहि मरि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब नहीं करब। जे गरीब बहिन और लाचार बहिनों के अगर ओहि तरह में आवश्यकता पड़ै छै मदद के तऽ मदद करबाक चाही, ई नहि कि ओकरा जे है तिरस्कार करू।